नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनुषा में श्रमजीवी एन कार्यान्वयन पत्रकार दबाव समूह गठन कयल गेल। जेठ 14 गते नयाँ संविधान जारी होब नहि सकत संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य कहब। नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा आइ शिक्षा मंत्री के पुतला जरौलक। सखुआ सभा में अपने करौने बम विस्फोट में पड़ि एक गोटे के जान गेल आ इराक में बम विस्फोट कतेको के मृत्यु। पत्रकार सभक जमघट सँ आइ धनुषा में श्रमजीवी एन कार्यान्वयन पत्रकार दबाव समूह गठन कयल गेल अछि। पत्रकार सभक हक हित संरक्षण के लेल गठन कयल गेल समूहक अध्यक्ष में श्याम सुन्दर शशि, उपाध्यक्ष में शैलेन्द्र झा, सचिव में विकास कुमार शाह, तहिना सदस्य सब में देवानंद उर्फ देव मेहता, काशिन्दर शर्मा, प्रीति झा, दीपक कर्ण, आतिश मिश्र सहितक पत्रकार सब रहल अछि। धनुषा में पत्रकार सबके शोषण भऽ रहल समय पत्रकार सभक जमघट सँ पत्रकार सभक हक हित आ अधिकार संरक्षण के लेल समिति गठन कयल गेल अछि। नेकपा एमाले, नेपाली कांग्रेस आ राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टीक सहयोग कार्यकर्ता सब आइ पार्टी परित्याग क तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी में प्रवेश कयने अछि। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 7 उमा प्रेमपुर में सम्पन्न पार्टी प्रवेश कार्यक्रम में सबलाल मिझाड़, नित्य मिझाड़, चंदेश्वर दास, किशुन यादव, मुन्नर यादव, रामसुन्दर महतो, लक्ष्मी शाह, धनेश्वर महतो सहितक सहयोग व्यक्ति सब पार्टी परित्याग क तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी में प्रवेश कयने अछि। क्षेत्रीय अध्यक्ष राजेश्वर महासेठ के उपस्थिति में सम्पन्न पार्टी प्रवेश कार्यक्रम में सैकड़ों व्यक्ति सब तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी में प्रवेश कयने तमलोपा के सह संयोजक परमेश्वर शाह द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। काल्हि बैसवाला केन्द्रीय समितिक बैसार में पेश करऽ के अलगे प्रस्तावक विषय में एकीकृत नेकपा माओवादीक वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष छलफल कयने अछि। पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड रवि दिन बैसल बैसार में पेश कयने प्रतिवेदन में अपना सबके फरक मत रहल वैद्य पक्षक नेता पम्पा भूषाल जानकारी देलनि। साथे पहिलुका बैसार सब में राखल गेल असहमति के बुंदा सब सेहो एहि बेर प्रस्ताव में फेर राखल जायत जानकारी देलनि। पालुङटार बैसारक कार्यदिशा के प्राथमिकता देवसन प्रस्ताव तैयार भेल दोसर एक नेता बतौलनि। वैद्य पक्ष पछिलका समय में अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमंत्री तथा उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई पार्टी के आधिकारिक लाइन छोड़ने आरोप लगबैत आयल अछि। नेपाली कांग्रेस विगत के सहमति के अक्षरश पालना कर एकीकृत नेकपा माओवादी के आग्रह कयने अछि। आइ बैसल संसदीय दलक बैसार सँ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के 7 बुंदे सहमति आ माओवादी के संवैधानिक उपसमिति में भेल विषय में पालना कर आग्रह कयने अछि। माओवादी सहमति भऽ चुकल संविधान सभाक विषय वस्तु उल्टाबऽ खोजने संविधानक भविष्य संकट में पड़ल निष्कर्ष निकालने अछि। दल सब बीच भेल 7 बुंदे सहमति के पालना नहि भेल कहैत प्रधानमंत्री के तत्काल सहमति पालना कर आग्रह कयने सभासद रमेश लेखक जानकारी देलनि। संविधान सभा में विवाद उपसमिति में सहमति भेल संवैधानिक उपसमिति सहमति क चुकल विषय नहि उल्टाबऽ सेहो आग्रह कयने लेखक जानकारी देलनि। संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य विवाद समाधान उपसमिति में नयाँ संविधान लिखा के क्रम में देखल गेल विवाद में सहमति नहि जुटल धरि जेठ 14 गते नयाँ संविधान जारी होब नहि सकत बतौने अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ कयने साक्षात्कार में सभापति आचार्य संविधान सभा सेहो दलगत निर्णय के आधार में चलऽ के भेलाक कारणे एखने सहमति जुटल नहि सकल संविधान बनल नहि सकत तर्क देने अछि। आचार्य माओवादी भीतर के अंतर्विरोध सँ संविधान निर्माण प्रक्रिया प्रभावित भेल उल्लेख कयलनि। दल सब बीच सहमति होब नहि सकल संविधान निर्माणक नयाँ कार्यतालिका प्रभावी हैत हुनक कहब छलनि। सभापति आचार्य उपसमिति छोट छिन विवाद मात्रे समाधान कयला बादो शासकीय स्वरूप, निर्वाचन प्रणाली, न्याय प्रणाली आ राज्यक अंग के क्षेत्राधिकार जेहन महत्वपूर्ण विवाद कायमे रहल दल सबके ओहि दिस लागल सुझाव देने अछि। सर्लाही के राजघाट से आइ भोर पुलिस अवैध रूप में लाओल गेल काठ बरामद केने अछि। बाँची जाइतक 5टा गोलिया आ काठ लोड कयल गेल 2टा साइकिल समेत बरामद कयल गेल बर्थवा स्थित इलाका प्रहरी कार्यालय प्रहरी निरीक्षक मदन यादव जानकारी देलनि। हुनक अनुसार बीतल राति राजघाट गावी से वार्ड नंबर 4 स्थित बागमती किनार में 2 गोट काठ तस्कर साइकिल में लबैत समय स्थानीय वासी सब साइकिल सहित काठ के नियंत्रण में छल। बरामद साइकिल सहित काठ जिला वन कार्यालय के जिम्मा लगाओल गेल पुलिस जनौलक अछि। मधेश क्रांति फोरम नेपाल सभासद संजय शाह के सभामुख 10 दिन के लिए निलंबन केने घटना के घोर निंदा करैत आई विज्ञप्ति जारी क आगामी कार्यक्रम सब घोषणा केने अछि। आगामी कार्यक्रम अनुसार बुध दिन साँझ मसाल जुलूस प्रदर्शन आ बृहस्पति दिन आम हड़ताल के घोषणा कयल गेल अछि। आम हड़ताल के सफल बना देब फोरम संघ संस्था, व्यापारी, बुद्धिजीवी, विद्यार्थी, नागरिक समाज, शिक्षक लगायत सम्पूर्ण नगरवासी से आग्रह केने अछि। फोरम विरुद्ध स्वरूप एहि सँ पहिने सभामुख के पुतला जरा चुकल अछि। नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति आई शिक्षा मंत्री के पुतला जरौलक अछि। शिक्षा मंत्री पीसीएफ शिक्षक संबंध में देने अभिव्यक्ति गलत रहल कई समिति आई पुतला जरौने अछि। सम्पूर्ण कार्यरत पीसीएफ शिक्षक सब के उपस्थिति में जनकपुर गोपाल धर्मशाला से निकलल जुलूस जिला प्रशासन कार्यालय होइत कदम चौक, भानु चौक, शिव चौक होइत जनक चौक में जाकऽ कोन सभा में परिणत भेल छल। श्रम तथा यातायात व्यवस्था मंत्री सरिता गिरी प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के संविधान सभा के म्याद बढ़ावा संबंधी सर्वोच्च अदालत के फैसला पूर्णावलोकन होबऽ नहि सकत कही कहने अभिव्यक्ति असंवैधानिक रहल दावी केलिए अछि। राजधानी में आई आई साक्षात्कार में मंत्री गिरी अंतरिम संविधान में अदालत के फैसला पुनरावलोकन करऽ के संबंधी व्यवस्था रहला सँ प्रधान न्यायाधीश के कहब अभिव्यक्ति असंवैधानिक रहल बतौने अछि। प्रधान न्यायाधीश जेहन गरिमा में पद में बैसल व्यक्ति के कानून आ संविधान के मर्म में चोट पहुंचा जका अभिव्यक्ति देव नहीं चाही गिरी के कहब छलनि। सर्वोच्च के फैसला सँ संवैधानिक जटिलता बढ़ौने कहैत वो सर्वोच्च के फैसला पुनरावलोकन नहीं क संसद सँ संविधान के संशोधन क संविधान सभा के म्याद बढ़ावा के विचार व्यक्त कलनि। अपने करोने बम विस्फोट में पड़ी सखुआ सभा के चैनपुर स्थित एक होटल में आई भिनसर एक युवक के मृत्यु भेल अछि। चैनपुर में रहल मादी होटल में खाना खाए कहि क गेल 2 गोटे अपरिचित युवा होटल के दोसर तला में बम विस्फोट करौने छल। विस्फोट के कारण 2 में से एक के घटनास्थल में जान गेल आ दोसर एक गोटे फरार भेल जिला प्रहरी कार्यालय सखुआ सभा जनौलक अछि। मृतक के शनाखत होबऽ नहि सकल अछि। विस्फोट सँ 3 तल्ला रहल वो होटल के घर पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल अछि। घटना के संबंध में अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। युवा संघ द्वारा सिरहा के विद्यार्थी घटना के न्यायिक छानबीन का मांग कयल गेल। एमाले भारतीय संगठन युवा संघ सिरहा बेलहा में लुटेरा समूहक गोली प्रहार सँ मृत्यु भेल सुरेश शाह के घटना के न्यायिक छानबीन क संलग्न अपराधी के कार्रवाई कर मांग केलक अछि। संघ आई विज्ञप्ति जारी करैत घटना प्रहरी स्वयं के संरक्षण में भेल आरोप लगौलक अछि। युवा संघ मृतक के परिवार के राहत आ घायल सबके अविलंब इलाजक व्यवस्था कर सेहो सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। कक्षा 9 में अध्ययनरत विद्यार्थी शाह के बीतल शुक्र दिन लुटेरा समूह गोली मारि क हत्या केने छल। ओ गोली कांड के अपराधी के कार्रवाई के मांग करैत आंदोलन में उतरल संघ आ निराश्री के कार्यकर्ता कहने शांतिपूर्ण प्रदर्शन में पुलिस दमन कहने कहैत संघ ओहि के भर्त्सना एवं निंदा केने अछि। पुलिसक दमन सँ जिला अध्यक्ष रविन्द्र शाह, सदस्य सब सकलदेव यादव, जितेन्द्र शाह, मोहम्मद सलीम, रामचंद्र यादव सहितक 6 गोटे कार्यकर्ता गंभीर घायल भ धरान में इलाज करा रहल संघ जनौलक अछि। श्रृंखलाबद्ध रूप में एहि प्रकारक दर्जनों आपराधिक घटना सब होइत नलायक सरकार असक्षम गृह प्रशासन मुकदर्शक भ क बैसल अछि। संघक महासचिव नीरज आचार्य द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। गृह प्रशासन के न्यायपालिका आ नलायकपन के झाँप तोप करऽ लेल शांतिपूर्ण प्रदर्शन ऊपर एहि प्रकारक जंगली हस्तक्षेप बंद करऽ चेतावनी समेत देल गेल अछि। इराक के राजधानी बगदाद के मध्यम स्थित गृह मंत्रालय के नजदीक एक आत्मघाती बम विस्फोट भेल अछि। विस्फोट में पड़ि बहुतो गोटे के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। विस्फोट के तुरंत बाद एम्बुलेंस आ हेलीकॉप्टर के घटनास्थल पर उद्धार काजक लेल पठाओल गेल अछि। बीतल बृहस्पति दिन मात्र बगदाद में श्रृंखलाबद्ध तरीका से भेल बम विस्फोट में करीब 70 गोटे के जान जा चुकल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। धनुषा में श्रमजीवी एन कार्यान्वयन पत्रकार दबाव समूह गठन कयल गेल। जेठ 14 गते नयाँ संविधान जारी होब नहि सकत संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य कहब। नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति आ शिक्षा मंत्री के पुतला जरौलक। सखुआ सभा में अपने पुराने बम विस्फोट में पड़ि एक के जान गेल आ इराक में बम विस्फोट कतेको के मृत्यु। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। हम राजन आज्ञा चाहब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।